आ जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बारे साबर न गोर बारे हो जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बारे जा गजिया गई हाँ कतऽ जाइ छह घरे जाइ छलियै तऽ घर तोहर इम्हर नहि छो आ के यनसा हाँ केना छै बौआ बड नीक छै आइ हो भैया आइ तोरा जोरे जे उ छाड़ा रहै छलो से कतऽ गेलो के जान गेलै सार कतऽ चाह चलि गेलै से ओकरा दिमाग नहि है भेटतै तऽ सार के येने लाते मारबै हम हाँ हौ सुन तोरा हम तोरा घरे लऽ जाइ छियो हाँ आ एकटा गीत सुनाबिते चल चक्कर पर चक्कर हमर माथा चकराइया आइ काल्हि के छौरी सब बहुरल जाइया हौ आँय? नीक गीत सुनाब ने कथी सब गबै छौ तऽ नीक गीत बढ़िया वाला गाब ने हाँ हाँ अब भोलेनाथ दे दो साथ एक पल के लिए कवरिया तर से बाबा दर्शन के लिए कवरिया तर से बाबा दर्शन के लिए चल आराम चल ना चल आइ हो काका हाँ बुआ तू बेटा के अकेला अकेला छोड़ दे छै कोनो पोखरी में गिर पड़तो मर जेतो त लैत रहिहा ए ओना नहि छियै मरऽ वाला था रहे है कतऽ कोन बाटे जाइके हाँ चुप ई साथ टिकुआ कतऽ गेलै ओकरा कहले छियै हर हमेशा एकरे साथ रहैला तऽ उ छोड़ के कतऽ उड़ि मार से समझ में अबै आब आबऽ दह ने टिकुआ के छोड़बै थोड़बे मरबै इहाँ रखी तऽ कपार दा पोइ देबै तऽ जब बुझै छी उ नहि रहै तऽ तू अकेले केना निकलि जाइ छी निकल ने हल्ला के लिए या ठीक है बौआ भन्ने पुगा देली घर तक हाँ हम देख लेलियो तैसे नहीं तऽ साइडे में पोखरी छली छोटे छोटे बाऊ के बड़ा कारे बेटा बा चुप ना कते बजने छ तू हुआ तोरा चल ना हमर घरे। गीते ने बढ़िया लगै छौ हैं कोन बजर खसुआ सब हमर भंटा तोड़ लेलक आ कोढ़ियवा सब पिलुआ फाड़ि देतो मुंह में चोरवा सब के चोरवा खानदान के धिया पुता सब ककरा गारि पड़ै छ ये काकी की कहू हम के ने कहाँ हमरे पर लाग पड़ि गेलै सब भंटा हमर तोड़ लेलक भंटा तोड़ के होते कोनो चोर तोड़ तोड़ लेने ये कोनो चोर नहीं अपने गांव के होती कोई गनेरवा सब अपना टोला के तऽ सब तऽ विदेश चलि गेल तऽ के तोड़ लेता ये काकी देखियो ना कहियो जब पकड़ैले ना तऽ हम छोड़बो नहीं करबै बजर खसुआ सबके केहन गेलै आजकल भंटो के चोर चलि आयल। मुँह ने घाव भऽ गेलै कुत्ता सबके चलिया कनिया आ कनिया कथी भेल भौजी कथी भेलै दह एकरा खाइ ले कत कत बौर जाइ से ने समझ में अबै है बौरल छलियै आँय कि बौआइ छलियै अबै छलियै अकेले नहि पता चलल होतै कोनो गलती रह मतलब बाट से चलि गेल टिकुआ भागि गेलै या ना ताहि दुआरे उ नहीं रहै हो तऽ नहीं जो कतौ घर से बाहर बुझली ने ये कनिया छी हम दह खाइ ले एकरा हाँ दै छी आइए आँय कतऽ चलि गेल छलियै सा टिकुआ के गाड़ी पर के भगा देलियै कैला हाँ हम भंटा चोरी कर के ले लिया भंटा ले लिए हाँ मोटे मोटे है हाँ ककर खेत में से ले लिए ओ ओ ओ ओ नहीं हाँ मनसा हाँ मनसे खेरने सा आइए हाँ तऽ अहाँके केना पता चल जाए कि ककर खेत है कई ई अंदाज है चले छी तऽ बुझि जाइ छी एना एना कऽ कऽ थै देख लै छी जकर खेत रहै पट दबर सुरैर लै छी ओहि दिना जे घिउरा तोड़ि कऽ आनलियै लत्ती के मुड़ी पकड़ियै एना कऽ सुरैर लियै ओहि दुआरे ओहि दिन काकी मारे गारि पड़ै छलै कहै छलै बतिये सुरैर ले कोन कोढ़ी बा कोढ़िनिया सब पढ़ा दियौ पढ़ा दियौ बढ़िया है कहै छी कथी कथी हम ही अहाँके भेजै छी सब लावला हाँ। से बाबू के पता नहीं चलऽ के चाही बाबू के केना पता चलते हैं हाँ अपना पता है हमरा आ अहाँके दुइये आदमी के सिवा केकरो नहीं साटिकुओ के नहीं पता है ताहि दुआरे छोड़ि देलियै ओकरा ओही दुआरे छोड़ि देलियै ए हमर देवर कते चालू है होते खाना खायब हाँ लाउ ना कनि पैसो हम काटि दै छी आ भौजी आँय? आ लोटा कहाँ है लोटा नहीं देखै छी हम भौजी मुँह के लए दूसै छी आँय? कहाँ दुसलियै हमरा कनिका कनिका का सुगंध आयल मुँह दूसऽ के हाँ, मुँह दूसऽ के सुगंधो होइए हाँ या लाबै छी लोटा ला पल्लू लटके रे मारे पल्लू लटके पल्लू लटके रे मारे पल्लू लटके किया ना गेलियै कोन धोछिया ही सब है के ओने बाल बच्चा चोरबा बाल बच्चा सब जनमैने से हमर सब तरकारी तोड़ लेलक काका। तो के है तब तोड़ने? टोला में कहाँ कोनो आदमी है? है तो कहूँ बहरिया तोड़ने। तो बहरिया के केना पता है से उ हमरे खेत है? खाली हमरे खेत में चोरी होय हबा। सोइझानो तोड़ लेला, सजमनि छलिया कने सेहो सजमनि काटि लेला, भंटा सब बतिया खींचा सब ल जाही तोड़ तोड़ के। ते खेत में रह के देखा ना, पकड़ा ना वही चोर के, कौन चोर है से अपने पता चल जाता ना। जाहि दिना जब पकड़ैले ना त बाप से भेंट करा देबै सौतीन के बाल बच्चा सबके। जब बाली लगे तब बाई के देखभाल करा ना। अपना कीन के नहीं खेते काका, दोसर में चोरी कर जैते, बल्कि मांग के खाक न दऽ देबै हम। कनिया तू ओइ सार के पकड़ा चोर के, ओकरा तो हम 4 साल नापि लेबै, छोड़बै ने ओकरा। जेहने जे हमर बतिया खोतिया तोड़े ही नहीं, कोरहिबा एक दिन पकड़ाओ नहीं टंगड़ी दंगड़ी झाड़ देली त फेर कथी के। खाली एक दिन तू छोड़बै पकड़ा नहीं। हमरा कह के कौन चोर आबि गेलै गाँव में से सजमनि तजमनि सब चोरी कऽ के लऽ के भागे ही। पल्लू लटके। अरे लडुआ, हाँ हमरा तू छोड़ छोड़ के केना भागैत रहै छी? ई तोरा छोड़ के ओहिना थोड़बे भागै छियै। अरे जिंदगी भरि तोर तो कते दिना काम देबे। हम प्रैक्टिस बनबैत रहै छियै जे अकेलो केना बाहर भीतर जाउ घूमू फिरू। अभी तक अकेला हमरा कहलियै चल। ए ओहिना बाउ नहि जाय दै छलैया ताहि दुआरे। एगो बात कहियौ? कह न। हे बाजार पर जे जाइयो तते सुंदर लड़की होइ छै, बाते छोड़। आय रे सार, हाँ? तोरा आँखि खैबे नहीं करबा, तू केना देख ले छी सुंदर से? मन से ना, मन में आँखि है ना, मन से देखे छै सार तो हटी हटी गलल जाइ छै। ये आय सुन त देखियो त मनसा कन्या के घर में कते चोरी होए, कोई भंटा चोरा ले तो कोई ई चोरा ले, कोई ऊ चोरा ले, आइ त मोबाइले चोरा लेलकै। क्या ने गेलिए ई सार कौन चोर है से खाली हठो करी ओकरे घर में चोरी करे है, पकड़ेबे ने करे, पकड़े त सार के टंगड़ी तोड़ देबै। आ ये त अहाँ टोला पड़ोसा के छी त कनी देख देबै त नहीं होतै? त देखबै तब ना। तो अहाँ के कनी ओकरा घरे ध्यान दैके चाही, बुझलियै? हाँ त अपन काम छोड़ दू आ खाली ओकरे घर में ध्यान दिए हम। नहीं टोला के छियै ने अहाँ, ताहि दुआरे कहि देली गो। हमरो कहल के कनिया त कहि देलकै कनी ध्यान देबै ओकरा। ये ठीक है, ठीक है, देबे करबै। भौजी, भौजी, या भौजी, भौजी। हाँ बौआ आउ ना। कहिया छी? या घर में। दूर तोरे के राते पिछुड़ी जाई है। हाल है ना। हाँ हाँ सीधा आओ, हाँ। एगो बात कहू? कहू ना। आई लंबा हाथ मार लिया। लंबा हाथ? हाँ। कथी कहू ना, कथी? नहीं, अहाँ के हम ओते सामान चोरी कऽ के दै छी तैयो अहाँ नूने भात हमरा खियाबै छी, तरुआ खियाबै तब दिअ। कहू ना। आय? मुँह कैला दूसै छी? कहाँ दूसै छी? ए कहलिए। हाँ। हाँ, तरुआ भात खियाब, तरुआ भात मात्र नहीं दाइलो खियाब। खियाबै ना? हाँ खियाब। कहू। हे कते ने कते रुपैया वाला हमरा बुझाइया 60-70 हजार रुपैया वाला मोबाइल चोरी कऽ लेलियै। वाह फोटो देख के भाई के। ये तो मनसा के मोबाइल है। हाँ। आगे के? घूर फिर खाली मन से ले जाय छी चोरी करे, दोसर आदमी नहीं देखाय। अहाँ के दिमाग नहीं है भौजी, ओकर घर वाला विदेश कमाई आ बड़े रही एक गाड़ी अबैत, ओकरे खाली ताक ताक के ताक ताक के ओकरे घर से चोरी करे छी। मोबाइल त बड़ नीक है, ओहनो ई मोबाइल पुरान भ गेलै। तरुआ खिएबै ना? आय कथी के? कोन देखो तरुआ? देखो आय? ठाकुर नाय। खियाब हमरा के की? मन पढ़ ले छी। खियाब की, खियाब की कैला नहीं खियाब? अहाँ दुलरुआ देर छी, हमर बात मानै छी त खियाब की? हाँ। एना कर ना। हाँ। परसों बना देब त नहीं होतै? परसों कैला? तब लाउ हम मोबाइल लाउ, हम कहि अबै छियै जे भौजिए चोरेने छलै। नहीं, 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 हाँ। हम त मजाक कैली। बोले दे। हमर दुलरुआ देवर बना दै छी। जा। बना दै छी। जा बनाउ गा। कोढ़िनिया कहीं क्या है मन में कथी सब रखने है, ओते हरान से हम चोरी कऽ के लबै छी जे नीक नीक खियाइत, लेकिन ई नून भात मार भात खियाबैत रहैया। आब जे खराब खाना खियेतै तऽ हम कहिए देबै। हाँ फ्री में दुतल्ला घर फ्री में। कतऽ जाय? अपने कैंपस से पश्चिम जाय वाला रोड में रहल मटकोरबा पोखरी देखने छियै? हाँ देखने छी। हाँ ओही लसा दक्षिण जाय वाला रोड में कनिके भीतर 13.75 धुर जमीन बिक्री में है, वह 9 लाख पर धुर के हिसाब से, आ ओही में 2 तल्ला घर फ्री में है। कह दैया बढ़िया मौका है। हाँ तो सबके सकै छी। यदि अहूँ सब लिअ चाहै छी दुतल्ला घर फ्री में तऽ संपर्क करू नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4। आ ओहो नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त कंपनी है, ठकाई के कोनो झंझट नहीं। संपर्क नंबर 97 090 47 5 24। एहिमे ईमो व्हाट्सएप सेहो है। अहाँ के सपना करे साकार नक्शा नेपाल।